सार कोई नहीं बुझाइ है, अहिए बैठ रहै छी। ए ननछराइने लगी, बाप रे, बुझाइ डेट एक्सपायर सिगरेट है। आहा, अरे अरे बाप रे बारे, सुन तारे जाय कथी रे तोरा। ओ भगवान रे, स्कूल तिस्कूल छोड़ के तू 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 ये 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 सिगरेट पी छे तू? पढ़ाई लिखाई छोड़ के ये तू चोरा नुका के सिगरेट पी छे? सिगरेट का पे कथी पी छे तू? चल तू घरे चल, तू घरे सब सुना, तू घरे चल, आई घरे चल। एक तो बरसात महीना में घर अंगना घिना जाए, घर अंगना के नीप पोत करते करते आई निपली, काल्हि भने फेर एम्हर आ ई अर्जुनमा कतऽ चलि गेली से नहि जानि। ओना कऽ कऽ कहने छलियै रे पढ़ऽ चलि जो, काल्हिओ नहि गेलै, आइयो कम से कम चलि जो पढ़ऽ लागी, के सुनैया? जखने बात निकलै है घरसँ तखने इहो निकलै है, कथी करऽ पर लागल है से नहि जानि। चल ते मारा पीटी जा। कथी भेलियै? कथी भेलो पूछी एकरा। कथी भेलो? एकरा पूछी चोटा, ई कथी करै छौ? आइ रे, ओन्ना कऽ कऽ तोरा कहलो पढ़ऽ जो तऽ कतऽ भागल ए छौ? ओन्ना कऽ के काज तोरा एगो ई छोरा न समरी छौ। कथी भेलो? अबैत रहली हम चौरी में से, हाँ। के आम के गाछी में से अबैत रहली, अपना आम के गाछी में से ओहि रोड में छला सिगरेट पी। ओहि तो एगो सिगरेट, आइ रे करही बा सिगरेट सिगरेट पी छला पिए से। सिगरेट पी छै, आइ सिगरेट पी छै, आइ अपने डॉक्टर। मार देबो हम, मार देबो हम, तोरा न चाही। तू कथी बुझै छी तू? ता भाई करियम, ता भाई करी कमा भ गेल करिए बा। तू का देख, तो छोड़ देख, देख छोड़ देख। सुनते नहीं रही एक बार। तोरा तोरा हम चिंता न छोड़। ये मरे ले तू रे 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 घूम ले, देख देख केना दौड़ी छै रे। पकड़ के लाओ ना। रे रुक, पकड़ के लाओ ना। बाप रे बा, ई छाला त इतने टा में कांड करे है। करही बा या तू कनी घरे। रे रुक, रे रुक रे तू, रे रुक। नहीं बा। रे रे रुक ले रे रे, देखी त देखी त केना दौड़ी छै, ओकरा हम दौड़ सकबै। रे रे रुक, जो साफ तू जो जो तू। ओ बहू, बचि गेली आइ, बुझाइ तऽ छलै सार मारि देती आइ हमरा। बाउ, की कर छी, की करू नहि करू, जाइ छी आब जिंदगीमे कहियो घरे नहि जेबै, बरू होते जंगले उंगले में रहबै, जंगले में मंगल करबै, लेकिन एहि सारके घरे आब नहि जेबै। मारैत रहिए, आब आब कहियो नहीं आब साथ जिंदगी में तोरा दुआर पर। ए कतऽ छी? पकड़ा लिया। उ सार हमरा पकड़े दे। नहीं पकड़ाइल। बिलाइ जकाँ दौड़ी है, ओकरा में हम सकबै? छोड़ न दियो। उ हमर बेटा नहीं, हमर बाप है, आ तोहर नाना हौ। नाना है कि बेटा है से तो पता चल जैती, घर ना तू आबे दही नहीं, सार के कटबी हम। ओकरा टंगरी पकड़ के घिसियाबी तो। साला अभिये से सिगरेट पीनाइ, बाप के काम करैत करैत आइए के पसीना आइए के चुइया, आ बेटा मौज मस्ती करैया। आज सार तू साँझ में भगबे कता तू। हे भगवान, फूली नहीं आई हा, फूली आबै छी तऽ हमर घर बड़ चुए, हमर बेटा विदेश है, के हमरा घर के ताल बाजार कऽ देतै? गोर लगै छी, न तऽ हमरा से घरे छी कि करू खाइके मुश्किल भऽ जाइ छै। भगवान, हे भगवान, अबै छी हम कनि अथी ले ले दालि चाउर, भूख लागि गेल। जा काकी, कतऽ धरफड़ा लेने जाइ छै तू हुरबुलै? अथी चाउर नहि निघटि गेलै, जाइ छी दोकान वाला से कहऽ से चाउर दिएला। ए चाउर दे तू दिए ला जाइ छी कह, ओ दिना बजैत रहू कि कते उधारी भऽ गेलै काकी पर से एना एना बात कहि हाँ के। तऽ कहै छी, देखी ने घरो चुअ लगै छै, सब हमरा मुश्किल भऽ गेल, आ छौड़ा ढौए नहि पटबै छै। तऽ ओ छौड़ा के कहि ढौआ पठतौ, सब दिन एना टूगो टापर रहबै सब दिन, आँय? हाँ। आ एना ढौआ नहि पठबै, कते लगानी लगा के तू ओकरा पठेने छी? बहुते। हैं, तो ओना नहि होतौ, ओकरा बजो एहिठाम आ बियाह शादी कऽ दही। हाँ तऽ कहै छै आयब। हाँ। बियाह कहै छै कह दे हमरा। आ तऽ कही ने कनी मनी पठेबे तऽ घर दुआर बनेबे तब ने बियाह करबे। तोरो फोन कर चुकेला ने कहै छी समझाबै छी। ए हमरा फोन करतो तऽ झूठे फूसे के बात बतियो तो ई एना भेल ई एना भेल, हम की जाने गेली कि घरे ढौआ पठबै कि नहि पठबै। देखी ना दोकान वाला देते कि नहीं, चाप जाय छियो। ले हमरा कखनो फोन करते ना हाँ। तो हम कह देबे ओकरा, बुझलै? हाँ, कह दियो, कह दियो। आ नहीं दे तो चारू ना तो हमरा कहिए, हम कहब दुकान वाला के। अच्छा अच्छा जा। ले, जो। जा भैया। हाँ। कतऽ जाइ छ? अरे देखी ना कादो भ गेल या जौन नहीं भेट रहल है आजकल। जौन नहीं भेटल, सब दिन पेट फुलावे पर लागल रहै छै, खा खा के घर में सुतबो तऽ जौन भेट जत हैं कि जेबहो घुमबो फिरबो देखबो। वही लागी तऽ जाइ छी फेकना के छलियै कहने काल्हि रही कहने जे 10 गो जन ताकि देबो। हाँ। आ ओहो छड़ा के था पता नहीं पबै छियै। ओना नहीं होतो, धरखनिया जाबे नहीं देबो, जौन सबके मूड़ी पर नहीं चढ़बो ताबे तक खेत नहीं रोपतो, बुझलो कि नहीं? ओना नहीं होतो। ला आय हो एकटे बात हमरा याद पड़ि गेल, कोई सावन आवे वाला है, बोलबम नहीं जेबहो? बोलबम तऽ जाय के मन हमरो है। हाँ। लेकिन खेत सब जे नहीं रोपल अखन तक। तो अखनो टाइम है, 10 दिन 15 दिन टाइम है, बुझल है? कोई बीच में काम लेपटाला आ एहि बेर बोलबम हम तोरे साथे जब, आ न जेबा तऽ देख लो भैया ठीक न होतो। पौरका दवर गेल रहा तऽ कते एंजॉय हलै। बाते छोड़ दे बोलबम के, ढुकबो करिए चलबो हाँ, करिए। ऊ तोरे काम रहतौ। हाँ तो ऊ उपाय धऽ लिए बट खर्चा तो ऊ उपाय हम कऽ लेबै, बुझलह कि ना? हाँ। लेकिन तू कहाँ न जबै से बात जैबहो ना? तऽ पहिले 10 कट्ठा खेत रोपा जेतै तब ना। भऽ जेतै भऽ जेतै, ओहि लए टेंशन नहीं ला, कपड़ा लत्ता कीन के रखिए, हम कहि दै छियौ सावन में जाय के है। अल्लाह होते होते ले जो। ला तऽ ला। जो हम देखै छी जानवर। ला होते। अल्लाह निरंजन, अल्लाह निरंजन, जय शंभू जय शंभू। ओए बच्चा, इस बाबा को कुछ दान करो भाई, तुम एक दोगे ऊपर वाला तुम्हें 4 देगा, दिन दुगुना रात 4 गुना बढ़ेगा। ओ बाबा कहाँ घर? अरे बच्चा घर कतू ही वैसे तोरा की लेना देना, जहिया हम खार भ जाइ छी वही हमर घर भ जाइ। बाबा हमर देखा ना कहलियो ह। हाँ। दूगो हाथ देले हो आ भीख मांगी छा, ऐसे बढ़िया कुछ काम करता कमैता खैता उ बढ़िया कि भीख मांग के तोरा शर्म नहीं अबै छौ? ए तो दूगो हाथ पैर रहता या काम करे के जरैती बउआ तो हम कमा के खाइत रहती। ओ तो बाबा तेहन छा तो ना कि बाबा बनती है बस में हम आयल छा ना तो हम तो कुछ देबे करबो। हाँ। लेकिन ओना तो हम पठाबो ना। हाँ। हम कुछ दै छियै। ठीक है ठीक है, लाओ लाओ। लाख निरंजन, दुकान का बिक्री बढ़ जाए, इतना चले इतना चले। ठीक है बाबा लाओ। ठीक है ना? हाँ। हाँ सब सुखी संपन्न रहे। हाँ जय शंभू जय शंभू भोलेनाथ। ला ठीक है बुआ चलते हैं हम। ठीक है ठीक है ठीक है चलिए। जय शंभू लाख निरंजन। घर में कोई है? हे my, हे काकी। अब अरे बाबा बहुत दूर से आया है यार, कुछ तो खिलाओ कुछ तो पियाओ, भगवान तो हमारा भला करेगा। हम है ढोंगी बाबा। ढोंगी बाबा छा? हाँ। प्रणाम करे छियो। हाँ प्रणाम, खुशी रहो। सुना ना हमरा भनसा भी नहीं भेल है। भनसा नहीं हुआ है? हाँ। कुछ भी नहीं है घर में? कुछ भी नहीं, हमको बेटा पठाया नहीं है। अरे कहाँ पठाया नहीं है? ढोए नहीं दे बच्चा। अच्छा ढोआ नहीं देता है तो घर में कुछ चावल उवल नहीं है? नहीं है नहीं है नहीं है। अरे कुछ हो तो खिलाओ यार बाबा को, बहुत दूर से आया हूँ। न है घर में कतू नहीं, कथी दियो? कुछ तो दे दो यार। दोसर दुआर जा। नहीं दोगे? नहीं। ठीक है मैं जा रहा हूँ। सातो पत्ता असगरुए के बेटा जका मुँह लगे छै ओहि महाराज जी के। बाड़ी झाड़ी के नीक से देखे लगी तो कोई एक ध्यान नहीं दै छै बाड़ी झाड़ी पर, बड़ भारी बात। लाख निरंजन। बच्चा कहाँ जा रहे हो? घर जाइ छी हो बाबा। घर जा रहे हो? हाँ। तो कुछ दान करके जाओ, भगवान तुम्हारा भला करेगा। भगवान भला करेगा? हाँ। छोरा तो चिन्ह चिन्हल जका लगैया हमरा, रसगुल्ला के बेटा है। अरे क्या हुआ? ए बाबा बाबा कुछ नहीं हुआ बाबा, कुछ नहीं भेलै। यहाँ नहीं दोगे? नहीं नहीं, देबो देबो, हमरा घरे चला। हाँ। ल अभी संग में ढोबा कौड़ी न हबे। हाँ। वही तोरा खानो खुआ देबो। हाँ। कुछ दानो क देबो। हाँ। बुझल? हाँ। आ कथी कहै छै अपन जे होतो आराम करे के त अपन आरामो कर लिहा। अच्छा। हाँ, हमरा घरे चला। और एक बात। हाँ। घर तुम्हारा कहाँ है? घर है, है बगले में घर है। लग पास में ही है ना? हाँ, लगे पास में। ठीक है ठीक है, चलो चलो चला। लाख निरंजन। चला। कैला नहीं खेतो ल जाइ छी? ये अर्जुन मम्मी, हमरा अब कोनो काम धंधा करे के मन नहीं करे, बुझली? देखती खेतो पाती केना की है, सब रोप लेल के अपन खेत ओने अखन तक ल पड़ले। केकरा लागी खेती पाती करू हम? नहीं नहीं, खेती पाती के जे बात करे छियै त के है ओई धन बीत के के कथी करती जे हम खेती पाती करू? यस गरुआ भाई। या पलटू भैया। अच्छा हाँ बैठा। कथी ला टेंशन अते करै छै भाई? हो भैया, जौ जौ दिन बीती छै तौ तौ हमरा दुनू प्राणी के बेचैन बढ़ल जाइए। सोचै छी आइ चलि आइ हमर बेटा, काल्हि चलि आइ। देवी देवता के से मानै छी, मुदा देवी देवता हमर सबके पुकारे न सुनै छै। 5-6 साल भ गेलै ओहि छाड़ा के गेला, केना होतै नहीं होतै कुछो नहीं फुराई हमरा। छोड़ कनिया उ बात सब, अमरवा रहे भेटल ओहि दिना। हाँ। तो उ जैसे कही चलो सब गोरा जैसे बाबा धाम। बाबा धाम? हाँ, तो सब गोरा मिल के जैसे चल बाबा धाम, बुझली? आ वही जैसे तोरा जैसे मनो बहला जेतो आ सब बेरा पार लगा देती बाबा। ओते शक्ति रहते बाबा के तो हमर बेटा अखन रहते घर चली आए। आ बाबा धाम जाओ, एते देवी देवता के पूजली से अबे नहीं कैले हमर बेटा, आ बाबा धाम चल जाए तो चल आए। हम सब नहीं जब भैया। रे एक बाजी बाबो पर जैसे विश्वास कर चल न रे, घरे नहीं निक लगत हो तो हम देखे छी। कथी हम बाबा पर विश्वास करके जाओ? बाबा के जे शक्ति रहती भोला बाबा के तो हमरा बेटा के घुमा के आन देने रहे। हम पूछे छियो पलटू भैया, कौन बाप मतारी अपना धिया पुता के हार्ट डॉक्टर न दे है से कहा था? आजकल के धिये पुता भ गेलै जैसे 5-6 साल भ गेलै, केना होतै, खाइत होतै कि पीत होतै कि की करित होतै? हमरा तो कभी काल डर लगे कहूं ओकरा कुछो भ त नहीं। चुप, जे मन में होय से नहीं बाजू, कथी होतै? छोड़ न कनिया, बाबा पर भरोसा करो न, सब ठीक भ जेतै। अल्लाह निरंजन। असगरवा भैया। अरे बा महाराज, हम छी महाराज जी का बुझाइल कोई। हाँ, तो एकटा बाबाजी के लग आयल छियो, बुझलो? तू? हाँ, कनिया मरावा न। दूर छोरा महाराजी त राजी केकरो पर नहीं हमरा आस हो जाब, आब निराश भ गेलियो हम। तू निराश के तू आस में बदल जा तो किनका इमहर त हमरा साथे किनका आवा ना? जानकारी बाबा है। हाँ जानकारी बाबा है, 2 मिनट आवा। चलो देख। लेकिन हमरा नहीं विश्वास हो चुकी आप जाय से कोनो जानकारी बाबा ठीक होते। आओ आओ सब गोटे आ ना या कथी कहै छी? देखियो बाबा के। कथी बाबा के देखी हम? हो बाबा ये हो तोर घर कते हो? हाय हो ये अमर। हां तू तोर नाम कथी हो? नाम नाम कह त तोर कथी? सही सही नाम कह। न न ये नाम नाम बोल। अर्जुन। हां ये ये अपने अर्जुन है, ये अपने बेटा बुझाई है। रखा मांडा से भगवान भैया। बाबा भगली ना रे बेटा रे, जे सातो पता होने लगे छे रे। हम उहे देखलिए त हम कहै छियै। रे बेटा रे, कतऽ चल गेल चल छोड़ के रे? अरे रे, 5-7 साल में कहियो नहीं याद आलो मतार बाप के रे। रे, केते तू निठोर भऽ गेल छै, बाप मतारी के छोड़ के भाग गेल रे। रे बेटा, हम बाबाजी बन के अइले गे रे। बाबाजी बन के ले कहीं कोनो मतारी बाप के याद आलो जे महाराज बनल रहे। हैं? बाप के एगो बेटा छी हैं कहता। बेटा, हम तोरा गोर लगै छियौ। तोरा जेना मन हो तू तेना रहिए, लेकिन तू अब घर छोड़ के न जाइए रे बेटा। रे, तोरा चलते तो हम सब टूगर टापर भागल चली। मतारी जहिया से तू जे भागले तहिया से बीमारी में ओकरा देह में घुस गेलौ, तोरे टेंशन में रे बेटा। आई के बाद तो छोड़ के नहीं जेबी खोदे की रे बेटा। अस्थिर हो, अस्थिर हो आप। ए, पलटू भैया। हाँ। ए, अमर भाई। हाँ। सही बात कहत रहलो हम तू सब। हम बाबा धाम जबै। जब हो। बाबा धाम हम जबै, हमर बेटा जति, हमर परिवार जति, बाबा के दर्शन करबै हो। तो एना करा, हम अभी जाइ छियै लत्ता कपड़ा किनै छै, तू सब तैयारी कर। हाँ, बाबा के बड़ शक्ति है। हाँ, हर हर महादेव। ले ले, गाड़ियों से बनाया गेल है। जा जा जा, चल बेटा रे रे। हट हट, ले न के जब बुआ के निमन से राखब घरे। ले अब सब सब तैयारी भ क। तोर लाख लाख धन्यवाद, हमरा बेटा के वापस कर देला। आई के बाद हम 16